विकेट कते टा के छै? उत्कर्ष के हाइट छै 6 फीट का। ठाढ़े हो उत्कर्ष, 4 फीट के विकेट देलकै या गेंद। भाय देखियौ, भाय एकरे नाम छै। अहाँके बांटे ला तेना झंझट होइया जेना दियादी में जमीन बांटे ला कहने हुए। टाइगर नहीं, पार्ले जी, पार्ले जी, टाइगर नहीं। हाँ, 5 गो पार्ले जी हो देलो। अपना टाइम के स्टार वाले आवाज है। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग। आइ छै रवि के दिन आ क्रिकेट देखायब, लेकिन विकलांग वाला छै ने यौ। आन्हर सब खेलाइ छै क्रिकेट। हे आन्हर सब है क्रिकेट खेलाइ छै अंडर आर्म देखने छी ने, तऽ आन्हर वाला क्रिकेट हमसब आँखि खोइत खेलायब, कियाकि जगह के अभाव छै ताहि दुआरे। आ पहिले ओ खेलाइ छलियै तऽ ओहि टाइममे ब्लॉगिंग नहि करै छलहुँ हेँ। तमाम दिग्गज खिलाड़ी सब पहुँचला है, मनीष अग्रवाल, ओम प्रकाश मखीजा, रोहित पांडे, सब युजवेंद्र चहल, हार्दिक पांड्या सब आबि रहल है। रवि छै ने, सब आयत है, कोई नहि रहत। जेकरे दरवाजा पर लागल रहत ताला ओते विकेट गाड़ि दियौ। क्रिकेट चालू छै। काल्हि गुजरात चलि जेता, आइ आखिरी क्रिकेट। बा बहुत अफसोस में कानै छलै, गमछा लऽ कऽ मुँह पोछै छलै। आ नहि एकरा अफसोस क्यों नहि भेलियै? काज रसगुल्ला के भोज छूटि जाए ओही अफसोस में हैत मनीष सबसँ बेसी। लास्ट में एक बार, एकर बाद कहियो नहि हेतै गाँव। कहिया आब गाँवे में करब हम ताम झाम सबटा, लाइन होटल खोलत। आबै छै तऽ ओहिके बाद गाँवे मे रहब। 2027 में। 27 26। देखियौ वएह सब तऽ रेस्टोरेंट खोलै छै। हाँ। छै आ वएह मे अपन जे छै से बना बनबऽ पहिले की सब आबैया से कहू। की सब बनबबै है? हाँ, अंडा बना लेब, मुर्गा बना लेब। तऽ ओ अंडा करियौ बस बीटी वाला नहि, नून कम बेसी हैत तऽ सबटा बंद भऽ जायत। हाँ, से भी नून करबै गौरव के रखबै हम अपना संगे चिप मे बढ़िया। सेफ में रखबै गौरव के। बुझि गेल दुकान बंद। लेतै तऽ बुझि गेलै फाइनल। दुकान बंद हो गेल पहिले की आ दतमनि देबै, नीम के पीछा में गाछ छै। इनको दुनू गोटा के दियौ। हाँ, या देखियौ बांस के लठिया, बांस के विकेट है ने यौ। दूर के शॉट देबै केकरो। यौ, विकेट कते टा के छै? उत्कर्ष के हाइट छै 6 फीट का। ठाढ़े हो उत्कर्ष, 4 फीट के विकेट देलकै या। माय गे, ई कोनो कोनो होश नहि छै विकेट कते टा हेबाक चाही, नहि हेबाक। आंसू लगत लाग। आ नहि बीच में उखाड़ि के ततबे कऽ सकै छी, तेहन विकेट छै से इहो। आ कोनो पातर कोनो मोट कोनो मतलब नहि छै। आ ग्राउंड के हाल देखियौ अहाँ, गर्दा में माहौल है पूरा। पाछा में जाफरी भऽ गेल अहाँके कीपर। गेंद क्या चलिए तऽ बम्बई में इएह सब तऽ खेलै छै। भाय देखियौ, भाय एकरे नाम छै। पानि के बोतल नहि छलौ है? अहाँके बांटे ला तेना झंझट होइया जेना दियादी में जमीन बांटे ला कहने हुए, तेना टीम नहि बांटे छै। बाबू, हम गौरव के लेलहुँ। गौरव के लेलहुँ तऽ तहन तऽ हम प्रणवे भैया के लेलहुँ। हाँ, प्रणव जी के लेलहुँ तऽ हम लेलहुँ अंकित के। अंकित के लेलहुँ। जे बैट पकड़ जे टॉस हारि जायब। तऽ हम लेलहुँ हुनका कथी? टाइगर नहीं, पार्ले जी, पार्ले जी, टाइगर नहीं। हाँ, 5 गो पार्ले जी हो देलो। 5 वाला ए अपना टीम में दुनू आदमी देवला छै। उम्हर के देतै से पूछक के अहाँ देबै पाइ? इम्हर से हम दे पाइ। हाँ, इम्हर से कोई दऽ देतै, इम्हर से कोई दऽ देतै। चलो है, टॉस जीत रोहित। टाइगर पर। हाँ, टॉस जीत पार्ले जी, पार्ले जी। हेड और टेल? हमर सबके बैटिंग। टेल बैटिंग। बॉलिंग आबि गेलै। चलू, अखन टॉसे टा, मैच कतऽ? स्टाफ पार्ले जी पर पहले आउट कर पहले बॉल में। कैप्टन, कैप्टन के चियार देलकै, तीनू विकेट उखाड़ि देलकै। हाँ, लाले लाल भवानी। 5 रन, 5 रन, एकटा विकेट। 11 11टा बॉल, 13टा रन, 3टा विकेट आ तीनू बोल्ड केलक है हमर बॉलर सब। चारिम विकेट आबि गेल छै, तिनको उखाड़ि दियौ। मारे, 2 ओवर में 3टा विकेट खसि पड़ल छै। जाय रोहित के दियौ ने, रोहित के फेंका ने। विकेट सेहो आउट भऽ गेला। चारिमो बोल्डे भेला है, चारू बोल्ड, चारू के क्लीन बोल्ड। आ पाँचम खुट्टा उखड़ता, तकर बाद हैया लास्ट विकेट ले अंकित पान के पाउज कऽ रहल छथि जे केनाहो रन मारब। 19टा रन भेलै। 20 रन। 20 रन 20 रन। देखियो गाम घर के मैच में घोघाव छै बेटा कर। देखियो चलो हो हो वाह बढ़िया। और विकेट हमरो भेटलो। इहो बोल्ड है, पांचू बोल्डे भेलैया, पांचू बोल्ड। नहीं नहीं बढ़िया कर कीपरिंग है। कह दियो ने की हेतै, छुटते छुटते कर दे, कर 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 छुटते छुटते की हेतै। छोड़िया नहीं, ओंघरा जहिया लेकिन छोड़िया नहीं। आखिरी विकेट है, बोल्ड मार, बोल्ड मार, लास्ट विकेट छो। वाह शाबाश, जियो रे पान के पौज का मारल कहू है। बढ़िया बढ़िया, इहो बोल्ड भ गेलै। हम कनी फील्डिंग द्वारे वीडियो नहीं बनबै छी। छऊ बोल्ड जानक जे उतरब, 6टा विकेट 6 बोल्ड। अंकित एक ओवर बचले रह गेलो। कते पर जीत छै? 40 पर, 40 पर जीत। देखियो कप्तान के बैटिंग में भेजलियै ये। 40 भेलै ने? हाँ जीत जेबै, जीतबै। आ पार्ले जी खेबै, एगो से खुएबै। हारि जायब तऽ पाइ देबऽ पड़त। चलू पहिल बॉल। वाह हमर सबके कैप्टन रोहित पंडा जी, बहुत बढ़िया बहुत बढ़िया, शाबाश। अपना टाइम के स्टार बल्लेबाज है। वाह वाह, बाइयो के रन छै, देह में लागल तैयो रन हैत। कौआ सब कहै छै उम्हर से, बत्तख कहै छै। हाँ चौका, बढ़िया शॉट। नहीं भेलो नहीं भेलो। ओवर कते रन? 12 रन एक ओवर। जियो लाजवाब बैटिंग। 28 रन और चाहिए जीते ले हमरा सबके। 30टा गेंद बचल है, 28टा रन चाहिए। बहुत बढ़िया बैटिंग रोहित कैप्टन के द्वारा और Ankit star player. Dead ball. हम सब जे क्रिकेट खेला रहल छी एकर नाम छै विकलांग क्रिकेट। देखियो वाह डेड। आधा आदमी अहाँ के लाले कपड़ा पहिर के आयल। बहुत बढ़िया बल्लेबाजी, बहुत बढ़िया शॉट, बहुत बढ़िया। दूर मारे छै अंडर हैंड में, ओतऽ ओतऽ लऽ कऽ। बहुत बढ़िया। कते रन? वाह 8 बॉल में 19 रन। अंडर हैंड में जाहिमे छक्का नहीं छै ताहिमे स्ट्राइक रेट देखियो रोहित के। नो बॉल आ चौका, बहुत बढ़िया। 24 रन, 16टा रन और मात्र चाहिए हमरा सबके। बहुत बढ़िया बैटिंग, बहुत बढ़िया। 25। मनीष बहुत हल्का में लै छलै हमरा सबके, हरा देव। देखियो कते देर में हारे छी से देखियो। बोल्ड है। जो भाई बीच में गुड़कई है बॉल देखो। बॉले देखा गुड़कत। रन भेलै नो के? रन। ओ भागो भागो। हम अहाँके आउट भऽ के आबि गेलहुँ। 7 रन चाहिए आब जीतै लए। बाइयो में दते ओते रन ई सब। बढ़िया बैटिंग, लाजवाब लाजवाब। 6 रन चाहिए जीतै लए मात्र। 3 ओवर में 6 रन चाहे। बस 6 रन बनत कि इनका सबके तुरंत 25 रुपया फोन पे करेबनि पार्ले जी के। जियो रे जियो, बहुत बढ़िया। 2 रन चाही जीतै लए। भऽ गेल, जीत दऽ देलियै। 3 ओवर मैच जीत गेलहुँ हमसब, विजय भेलहुँ। 3 ओवर हाथे में अगिला बेर जोड़ लेब। कहैत की रहै जे बड़ कमजोर टीम। हल्का में लै छला, हल्का में।